कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनाएब बहुत ही सॉफ्ट और जालीदार नाश्ता। एकरा बनाबऽ में कोनो ज्यादा मेहनत नहीं छै और ई बहुत हेल्दी नाश्ता छै। एकरा अहाँ शाम के छोटी मोटी भूख के लेल बना सकै छी या जखन मोन हैत तखन बना कऽ खा सकै छी। आइ हमर गला कनी खराब अइ, एहि लेल आवाज कनी भारी भारी लागि रहल अइ, तऽ एहिके लेल अहाँ सब माफ करब हमरा। तऽ चलू सबसे पहिले हम चटनी बना लै छी। एहि नाश्ताके साथ ई चटनी बहुत सुन्दर लगैए खाइमे। तऽ एहि रेसिपीके अहाँ सब एक बेर बना कऽ जरूर ट्राई करब, बहुत टेस्टी बनैए, बहुत लाजवाब बनैए। तऽ चलू रेसिपी शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा पैनके गैसपर चढ़ा देलहुँ हेँ। तऽ एहिमे हम डालि देब आधा कप मूँगफली। एकरा धीमी आँचपर बढ़िआँसँ भूनि लेब। एखन हम चटनी बना रहल छी। मूँगफलीके चटकऽ तक भूनब। जखन चटकऽके आवाज आबि जायत तब मूँगफलीके निकालि लेब। तऽ देखू आब ई मूँगफली चटकऽ लागल है आओर मूँगफलीके छिलका भी अलग हुअ लागल है। तऽ आब गैस बन्द कऽ देब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ देखू आब ई ठण्डा भऽ गेलै। तब एकरा हाथसँ बढ़िआँसँ रगड़िकऽ एकर छिलका हटा देब आओर एकरा झटकि कऽ एकर छिलका निकालि देब। आब एहिमे डालि देलहुँ आधा कप चना दालि। आब एकरा गैसपर चढ़ा कऽ धीमी आँचपर एकरा क्रिस्पी हुअ तक भूनि लेब। गैस धीमिए राखब। तऽ देखू आब ई क्रिस्पी भऽ गेलै। एहिमेसँ खुशबू भी बहुत सुन्दर आबि रहल अइ। तऽ आब एकरा निकालि लेब, गैस बन्द कऽ देब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ आब हम एकटा मिक्सर जार लेब। देखू ई बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तब एकरा आब जारमे डालि देब। आब एहिमे डालि देब 4 हरी मिर्च, कनि इमली, स्वाद अनुसार नमक आओर आधा कप पानि डालि देब। आब एकरा पीस लेब। जरूरत पड़े तऽ अहाँ आओर पानि एहिमे डालि कऽ पीस सकै छी। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। आब एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेब। ई चटनी अहाँ इडली डोसा कोइ चीजके साथ खा सकै छी। बहुत टेस्टी, बहुत सुन्दर लगै छै खाइमे आ बनाबऽमे कोनो मेहनत नहि छै। जारमे कनि पानि डालि कऽ एहिमे डालि देब। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। चटनीके ज्यादा पतला नहि करब, चटनीके कनि गाढ़ा ही राखब। चटनी सब कनि गाढ़ा ही बढ़िआँ लगै छै खाइमे। चलू आब हम एहि चटनीमे तड़का लगा लै छी। तऽ तड़का लगाबऽके लेल एहिमे हम 2 सँ 3 चम्मच तेलके गर्म कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच राइ, 3टा सूखी मिर्च डालि देब, लाल मिर्च आओर करी पत्ता डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब आओर एकरा कनि चटकऽ देब। तड़का लगाबऽसँ चटनीके कई गुना स्वाद बढ़ि जाइए। आब एकरा चटनीमे डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आइ जे हम नाश्ता बनाबऽवला छी ओ नाश्ता एहि चटनीके साथ खाइमे बहुत टेस्टी लगै छै। तऽ देखू चटनीके तड़काके साथ बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। तऽ आब चटनी बनिकऽ तैयार अइ। चलू चटनीके ताबत साइडमे रखै छी। आब हम नाश्ता बनाबऽके तैयारी करै छी। एतऽ पर हम एकटा जार लेलहुँ हेँ। एहिमे डालब आधा कप सूजी, 4 सँ 5 चम्मच दही डालि देब। ध्यान राखब दही खट्टा नहि होबाक चाही। 1 चम्मच चीनी डालि देब, 1 चम्मच तेल डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब आओर आधा कप पानि डालि कऽ एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। आब एकरा एकटा बाउलमे निकालि लेब। तऽ एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। आब एकरा हम बढ़िआँसँ फेँट लेब, यानि कि मिला लेब। एकरा 2 सँ 3 मिनटके लेल फेँट लेब। अहाँ चम्मचसँ भी फेँट सकै छी। तऽ देखू एकरा हम 2 सँ 3 मिनटके लेल फेँट लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब एकटा बड़का महीनसँ काटल प्याज, एकटा गाजरके काटि कऽ डालि देब, 2 सँ 3 चम्मच शिमला मिर्चके काटि कऽ डालि देब, 3 हरी मिर्च काटल डालि देब आओर 1 चम्मचसँ कनि कम चाट मसाला डालि देब। चाट मसालाके जगहपर अहाँ आमचूरके पाउडर भी डालि सकै छी। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। एहिमे अहाँ अपना मनपसन्दके कोइ भी सब्जी डालि सकै छी। जे सब्जी अहाँके पसन्द हुए ओ सब्जी एहिमे डालि सकै छी आ जे सब्जी नहि पसन्द हुए ओ सब्जी एहिमे स्किप कऽ सकै छी। आब एहिमे डालि देब 1 चम्मच बेकिंग सोडा। अब एकरा एके डायरेक्शनमे मिलायब, ज्यादा नहि मिलायब, कनि मिलायब। अहाँ बेकिंग सोडाके जगहपर इनो भी डालि सकै छी। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एतऽ पर हम 4टा कटोरी लेलहुँ हेँ। एहि सब कटोरीमे हम बढ़िआँसँ तेल लगा लेब। कटोरीमे तेल लगाबऽसँ नाश्ता जे अइ बहुत बढ़िआँसँ निकलि जायत, आसानीसँ निकलि जायत। आओर आब सब कटोरीमे एहि बैटरके भरि देब। हम पूरा नहि भरब, कनि कनि खालिए राखब, कियाकि स्टीम हुअके बाद नाश्ता फूलिकऽ ऊपर आबि जायत, एहि लेल कनि खाली डालब। तऽ हम सबटा कटोरीमे डालि देलहुँ हँ। एकरा कनि टैप कऽ देब। आब एहिके ऊपर कद्दूकस कयल गाजर डालि देब, कनि कनि डालि देब। ई डालऽसँ नाश्ता जे अइ देखऽमे बढ़िआँ लागत, सुन्दर लागत बनलाके बाद। आओर साथे कनि धनिया पत्ता छिड़कि देब। तऽ हम सबटामे धनिया पत्ता छिड़कि देलहुँ हेँ। आओर इम्हर हम पानि गर्म हुअके लेल एकटा पैनमे डालि देने छलहुँ हेँ। तऽ पानि गर्म भऽ गेलै। आब एहिमे सबटा कटोरीके डालि देब। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ फुल आँचपर 10 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। तऽ आब एकर ढक्कन हटा लै छी। तऽ आब गैस बन्द कऽ देब। तऽ नाश्ता बढ़िआँसँ पकि गेलै आओर देखूमे बहुत सुन्दर लगैए नाश्ता। तऽ आब सब कटोरीके एक एक कऽ कऽ निकालि लेब। तऽ देखू हम सबटा कटोरीके निकालि लेलहुँ हेँ। आब नाश्ताके बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ आब नाश्ता बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तऽ आब नाश्ताके हम कटोरीमे सँ निकालि लेब। पहिले हम साइडसँ एक चाकूके सहायतासँ एहि नाश्ताके अलग कऽ लेब। आओर देखू आब एकरा पलटि कऽ निकालि लेब। देखू कते सुन्दर, कते आसानीसँ निकलि गेल। एकरा गर्म गरममे निकालऽके कोशिश नहि करब, नहि तऽ ई सबटा नाश्ता टूटि जायत, चूरी चूरी भऽ जायत, बढ़िआँसँ नहि निकलत। जब बढ़िआँसँ ठण्डा भऽ जायत तभिये एकरा एहि नाश्ताके कटोरीमे सँ निकालब। देखू कते स्पंजी बनल है, कते जालीदार बनल है। आब हम फेरसँ गैसपर पैन चढ़ायब। आब एहि पैनमे डालि देब 1 सँ 2 चम्मच तेल। तेलके एहि पैनमे बढ़िआँसँ फैला देब आओर तेलके कनि गर्म हुअ देब। आब एहिमे एक एक कऽ कऽ सबटा नाश्ताके डालि देब आओर कनि देर बाद एकरा पलटि देब आओर पलटि पलटि कऽ एकरा दुनू साइडसँ कनि सेक लेब। एकरा अहाँ नहियो सेक सकै छी, ओनाहितो अहाँ एकरा खा सकै छी। कटोरीमे सँ निकाललहुँ तखन ओहो नाश्ता बहुत खाइमे सुन्दर लगै छै। सेक देबै तऽ आओर सुन्दर लागत खाइमे नाश्ता, कनि आओर टेस्ट बढ़ि जेतै। तऽ आब देखू ई बढ़िआँसँ सिक गेलै नाश्ता। तऽ आब हम सबटाके एक एक कऽ कऽ एकटा प्लेटमे निकालि लेब। आइ हमर गला कनि खराब अइ, एहि लेल आवाज कनि भारी भारी लागि रहल अइ, तऽ एहिके लेल अहाँ सब माफ करब हमरा। तऽ हम सबटा नाश्ताके एकटा प्लेटमे राखि लेलहुँ हेँ। तऽ लिअ सूजीके बहुत सॉफ्ट जालीदार टेस्टी नाश्ता बनिकऽ तैयार अइ। ई नाश्ता बहुत हेल्दी भी अइ। एकरा अहाँ शामके नाश्ता या छोटी मोटी भूखके लेल बना सकै छी। ई नाश्ताके अहाँ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। ई नाश्ता आओर चटनी बहुत टेस्टी लगैए खाइमे। कोइ जरूरी नहि छै एकरा चटनिएके साथ खाउ, एनाहितो अहाँ एकरा खा सकै छी, बहुत टेस्टी लगै छै। तऽ अहूँ सब एहि नाश्ताके एक बेर बनाकऽ जरूर ट्राइ करब आओर हमरा कमेन्ट कऽ कऽ बतायब कि ई नाश्ताके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।